अहाँ सब गोटेके जय मिथिला, जय माँ जानकी। आइ हम भोरे भोरे एलहुँ हँ कनिक सैर सपाटा लेल, कनिक जरूरत छै ई चीजके। लेकिन पहिले करै छलियै, लेकिन एक्सीडेंटके बाद कनिक ई चीज हमरा कम भऽ गेल, ठीक छै। तऽ आब डॉक्टरो कहलखिन, माँओ पप्पा सब कि आब नहि भोरे भोरे निकलल कर, आओर जरूरत छै कनि चलऽ लए। आओर तऽ आयल छी आइ हम, तऽ कनि दौड़बै भोरे भोरे। तऽ साथीगण, कनिक विगत दिनसँ या किछु महीनासँ हम कनिक अस्वस्थ छलहुँ हँ, ठीक छै। अखनो मतलब ई छै 90% सुधार यऽ, ठीक छै। 10% एहि लए कि कोनो चीज अखन ज्यादा कऽ लै छियै तऽ कनिक परेशान भऽ जाइ छियै। लेकिन अब भोरे भोरे अब कनिक कसरत व्यायाम कऽ कऽ नीक लगैए आओर जल्द कनिक ट्रांसफॉर्मेशन नीक हेतै, आशा करै छी। अपनेके सबसँ आशीर्वाद चाहब। एक्सीडेंटके बादके जे हमर छलैए स्थिति, ओ मतलब केओ नहि कहि सकै छलैए कि हम चलबै, लेकिन महादेवके कृपा रहलनि तऽ हम ठाढ़ भेलहुँ। माँ पप्पा आओर अहाँ सबके आशीर्वाद रहल तऽ मिला जुला कऽ अब इएह छै, कनिक आब रिकवरीमे टाइम लगतै नीक जेना। एहिसँ हम स्टार्ट केने छियै, आइ हमर डे 1 यऽ। ई हमर घरक सामने एकटा छोट हाईवे छै, ओतऽ हमसब आम जन सब टहलऽ लए आबै छियै भोरे भोरे। तऽ एतऽ एबै आब हम आइसँ। तऽ आबै छलियै एहिसँ पहिले, लेकिन आब एबै, बीचमे कनिक नहि आबि पेलहुँ। तऽ जे किछु देख सकै छियै एतुका नजारा, अहाँ सब नजारा देखियौ अहाँ सब एतुका। तऽ साथीगण, अपने सबसँ कहब जे कनि काल लए नरना गेटरनामे अपन सबके मिथिला राज्यके 1000 युवाके एकत्रित केनाइ हमर सभक टारगेट छै, बुझलियै? तऽ ई टारगेट हमर सबके, हमरा विश्वास यऽ, जरूर हेतै। तऽ ई टारगेटके पूरा करै लेल अहाँ सबके नरना गेटरनामे टीम निर्माणपर जरूर ध्यान देबऽ पड़त। ओहिमे अहाँ सब हमरा सहयोग करू। हम जते चाहै छी, अहाँ जते चाहै छी, बिल्कुल हेतै, जरूर हेतै। बाँकी एतबे कहब, तात्कालिक रूपसँ जे जेना हेतै ओकरा हम जरूर करब। आओर आगामी एहि रविके नहि, अगिला रविके मिथिला स्टूडेंट यूनियनके बैनर तले नोएडा गेटरनामे स्वच्छता अभियान जरूर हैत। आओर आशा करब कि अहाँ सब अपन सहयोग जरूर निभायब आओर एहि अभियानमे जरूर जुड़ब। जय मिथिला, जय माँ जानकी।